हम बनीता लाल अहाँ सब गोटेके प्रणाम करै छी। आइ अहाँ सबके हम तिलकोरके तरुआ बनाके बनाबै छी अहाँ सबके समक्ष। ई छै तिलकोरके पात, जे अपना सबके मिथिलाके बहुत प्रसिद्ध छै। ई तिलकोर विद्यापति जीके गीत सबमे बहुत वर्णन छै तिलकोरके पातके। पाहुन परखके खाइ लए अपना सबके पहिला तिलकोरके पातके तरुआ बनै छै। तऽ ई तिलकोरके पात भऽ गेल। ई हम तोड़िके आनलहुँ यऽ अपन भैंसुरके बाड़ीसँ, जेठानीके बाड़ीसँ। देखियौ, काठमाण्डूमे तऽ लोकके जमीन बहुत कम होइ छै, लेकिन हमर जेठानीके बाड़ी झाड़ी सब चीज छै। तऽ देखियौ, हम कते चीज तोड़िके आनलियै से अहाँ सबके देखबै छियै। ई भऽ गेल तिलकोरके पात अपन बाड़ीके। ई भऽ गेल जमीरी नेबो। ई भऽ गेलै कागजी नेबो। ई सब हम अपन भैंसुरके बाड़ीसँ तोड़िके आनलियै। देखियौ कते चीज। ई पुदीनाके पात भऽ गेल एकदम फ्रेश। ई धनिया पात, छोट छोट धनिया पात, एते नीक गमक छै। ई बाड़ीसँ उखाड़ि उखाड़िके लेलियै हम। देखियौ कते नीक गमक छै। खूब रास फूलो तोड़िके आनलियै अपन बाड़ीके। एहि देखियौ, छोटकी करेला फड़ल छलै, से हम छोटे छोटे 3टा तोड़ि लेलियै। आओर ई भऽ गेल हमर गामके दलान पर फड़ल छलै अमला। देखियौ केहन बड़का बड़का अमला छै। एकर हम चटनी बनबै लए से आनि लेलहुँ। तऽ अहाँ सबके सब चीजके हम वीडियो बनाके अहाँ सबके समक्ष देखायब। अपना सब आइ बनबै छी तिलकोरके पातके तरुआ, अपन बाड़ीके तिलकोरके पात। सबसे पहिले ई तिलकोरके पातके नीकसँ धोइ लेबै। ई छी चाउर। चाउरके हम धोइके फूलै लए दऽ देबै। एकरा हम तिलकोरके पत्ताके नीकसँ धोइ लेलियै आओर ई चाउरके फुला देलियै। कहलहुँ ने, फुले दऽ देलियै। 2-3 घंटा फुलनेसँ भऽ जाइ छै, नीकसँ फुलि जाइ छै। ई चाउर सङ्गे हम ई 4टा फाड़ल लहसुन आ ई प्याज दऽ के मिक्सीमे पीस लै छियै। मेहीसँ पेस्ट बना लै छियै पहिला। साथमे एकरा दऽ के कनि पानि दऽ के चाउरके आटा या चाउरके अथी पिठारमे तरुआ बनेने से तरुआ खूब कुरुम कुरुम बनै छै, करगर बनै छै। चाउरके एनाके मिक्सीमे नीकसँ मेहीसँ पीस लेबै। एहन मेही पेस्ट बना लेबै पहिला चाउरके। पिठार एनाके पिठार तैयार भऽ गेलै। ई पिठारमे हम कनि की कहै छै मिर्ची पाउडर, मिरचाइके पाउडर, स्वाद अनुसार नून। आइ हम 2 रङ्गके बनायब अथी तरुआ, एकटा काटिके आ एकटा सौंसे सौंसे पत्ताके। कनि जीर मरीच धनियाके बुकनी साथेमे हम राखै छी। जीर मरीच धनियाके साथेमे ई कनिक दऽ देबै, कनि हरैद दऽ देबै कलर अनुसार। एकरा सबके एनाके मिला लेबै पहिला नीकसँ। एठाम एनाके तिलकोर पात तरैले हम पिठारमे सब कुछ मिला लेलहुँ देखबैके लिए। आब एनाके पातके लगेने जेबै। एहिमे 2 तरीकासँ बनेबै, एकटा काटिके आ एकटा एना सौंसे पातके एना कऽ के राखबै, फेर एना लगा लेबै दोसरो पातमे, एना के राखबै। एहिना करिके 3-4टा पातके जोड़ि लेबै, तहन बनेबै। एकटा कऽ के एनाके देखा दै छी। ओना अपना सबके मिथिलामे सबके घरमे तिलकोरके पातके तरुआ बनबे करै छै। एना कऽ के मोड़ि लेबै एक दिस, फेर दोसर दिस एना कऽ कऽ के देख लियौ। पहिला एना कऽ लेलियै, पहिला पात पर पात दऽ देलियै, फेर एना कऽ लेलियै, फेर एना कऽ लेब, फेर इम्हरो से एना, फेर इम्हरो से एना कऽ, एना कऽ के बंद कऽ देबै। एना कऽ के 4टा तैयार कऽ लै छी। तावमे गैस पर तावा चढ़ा देने छी गरम होइ लए। छानबै तऽ बहुत तेल सोखि लै छै, ताहि दुआरे एहन पातके तरनाइए ठीक रहै छै तेलमे। एकटामे फेर देखा दै छी हम। एहिना कऽ के अगर मुट्ठीमे बड़का अथी रहतै डाँट, तऽ डाँटके तोड़िके फेंक देबै आ फेर एना कऽ के लऽ लेबै। एना कऽ के पात लऽ लेबै, इम्हरोसँ लऽ लेबै दोसरो दिससँ, आ तब एना के मोड़ि देबै, इम्हरोसँ मोड़ि देबै आ एना कऽ के एना के मोड़ि के राखि लेबै। एहिठाम हम गैस पर तावा चढ़ा देने छलियै, गरम भऽ गेलै। हम तोरीके तेलमे बनाबै छी। हम कहबे केलहुँ, छानबै नहि, खाली तरबै। छानबै तऽ बहुत तेल सोखि लै छै। ओना अहाँ सबके अपन इच्छा, छानियो सकै छी, तरियो सकै छी। एनाके सबटा दऽ देबै एक एकटा करिके। जाहि दिससँ बन्द केने छियै ओहि दिससँ उल्टा देबै तऽ नहि खुलतै। कनि देर जहाँ कर लागतै ने तऽ नहि खुलतै। एना कऽ के सबटा हम तरि लै छी, फिर दोसरो डिजाइन अहाँ सबके कहै छी। एनाके एक दिससँ कर लागि जेतै तऽ दोसर दिससँ उल्टा लेबै। चाउरके पिठार संगे खूब कड़गर कड़गर बनै छै। ओना बेसनोमे बना सकै छियै, लेकिन बेसनमे नरम भऽ जाइ छै, चाउरके पिठारसँ कड़ा होइ छै। या चाउरके आँटो घोरिके बनेबै तैयो हेतै। एना कऽ के हम तैरके निकालि लै छी। आब दोसर हम देखाबै छी जे हम काटिके बनेबै। एना कि दुनूके दिससँ तरा गेलै, ई घानी भऽ गेलै। आब दोसर घानी हम दोसर तरीकाके दै छी। दोसर तरीका हम ई कहलहुँ कि इहे पात सबके देखियौ, ई तिलकोरके पातके एनाके काटि लेबै। सबके ओना डिजाइन बनबैमे कनि मुश्किले होइ छै। एनाके काटिके जेना साग काटै छी तेना मेहीसँ काटि लेबै, आ तहन एहिमे नून मिलेबै आ तब पिठारमे सानबै। ई जे मेहीसँ एनाके काटलियै, ई सबके एहि पिठारमे दऽ के एनाके सानि लेबै, जेना कचरी बनबै छी सेम कचरिए जकाँ बनेबै। तऽ ई भऽ गेलै, एकरा हम कहै छी आसान तरीका। एकरा 2 मिनट छोड़ि दै छियै, तब एकरा तरबै। एहिठाम हमर तावा गरम भऽ गेलै, फेर एहिमे तेल दऽ देलियै कनिके, तोरी तेलमे बनाबै छी। 2 मिनट देखियौ छोड़ि देलियै एकरा। अगर पानि गरल बुझायत तऽ पानिके गाड़ि देबै। अहाँ सबके बेसी करू खायके मोन रहत तऽ एहिमे कचका मिरचाइ काटिके सेहो दऽ सकै छियै। ई एक घानी भऽ गेलै। आब दोसर घानी हम कचरी जकाँ गोल गोल कऽ के पसारि देबै। एनाके जेना कचरी दै छियै तहिना एना गोल गोल कऽ के सबटा दऽ देबै। ई भऽ जाइ छै आसान तरीका कहै छियै हम एकरा। एनाके एक दिससँ भऽ जेतै तऽ दोसर दिससँ उल्टा लेबै कचरी जकाँ। तिलकोर पातके तरुआके छाननाइ नहि ठीक रहै छै, बेसी तेल सोखि लै छै। हमरा विचारसँ एहिना तरनाइए नीक, आ नहि कोइ पाहुन परक आबै छथिन तऽ छानियो सकै छियै, लेकिन तरिके हम एना कऽ के तरि लै छी सबटा। एनाके हमर तिलकोरके तरुआ बनिके तैयार भऽ गेल। 2टा डिजाइनके देखियौ, एकटा एहन भऽ गेल आ ई भऽ गेल एकटा अपना सबके मिथिलाके प्रसिद्ध तिलकोरके तरुआ। अहाँ सबके केहन लागल हमर वीडियो तिलकोर बनाबैके तरुआ बनाबैके तरीका? एनाके तिलकोरके तरुआ सब बनिके तैयार भऽ गेल। एकटा एहन डिजाइनके भऽ गेल आ एकटा एहन काटल डिजाइनके भऽ गेल कचरी जकाँ, आ ई लम्बा लम्बा बना लेलहुँ। ई 2 डिजाइनके हम बनेलहुँ। अहाँके केहन लागल मिथिलाके प्रसिद्ध तिलकोरके तरुआ? अहाँ सब जरूर कहब अहाँ सब केना बनबै छी। अहाँ सब गोटे हमर वीडियो देखलहुँ, ओकर लेल अहाँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। Thank you.